परेशान भऽ गेलियै हम। हट हट। ए भैया छ हाय लगा खेत खनै छ ट्रैक्टर नहीं छलै गाँव में कहता है एक आदमी के आबि कऽ जोति देता कोदारि लऽ कऽ कते दिन में खनबा तोहू ने भैया की करै छ ई कोदारि लऽ कऽ ताहिमे कहै छ बोलू कथी के तोहर बात सुनै छ तऽ हमरा तऽ बड़ी टटर लगैत रहै है आ काम देखता ई काम देखता भैया ई तू कोदारि लऽ कऽ केना खनै छ कए दिन में खनबा ए ला ला ला। अरे पुराइ छौ तोरा बैठल न खाइ छै तू सब एखन तऽ पुराइ छौ कहै छै ने रे भरि गाँव बोलू ही तारे है आ चास बोलू पासे है। देखै छी तऽ सब कहै छी भैया ई करा है ऊ करा, चिंता नहीं करा तू, तोर खेत हम जोति देबो। ओरी पर सबके खेत जोता गेलै पड़ोसिया सबके, देखी तऽ सबमे लागि गेलै बाली आ हमर 4 कट्ठा खेत बीचमे रहि गेलै ओहने। आइ से कहै छियै केकरा नहि कहलियै भैया साँझमे अबै छियौ तऽ भैया भोरमे अबै छियौ, हे बिहान तोर भऽ जेतौ। आ देखी अभी तक ले ओहने के ओहने है, मेघ पड़ि कऽ हाल सुखि गेलै। आब की करू तऽ नहि जे खनबै तऽ फेर रोपबै कहिया, सवाल तऽ से है। आ तू कहै छी ट्रैक्टर वाला टाँय ताँय करै है, रे कोइ नहि अबैया, सब कहै छी हम छियै हित तऽ हम छियै हित, अबै छै कहाँ रे। आ ने कनिका खै न दे, खाली बजबे किनका सहयोग कर देबे, हमहूँ चलब घर। या जे गर्मी लागि गेल कथी कहियो जमा तमा सब खोलि देने छी हम। ए भैया हमरा उते लेकिन नहीं होता, एहन देह बना छै लेखन। ए हमरा उते नहीं होता भैया, दो थोड़ा हटावा। झूठ मारी ने खाइ गेल के खैनी खाइ छी। ए समेट ले, समेट ले, खैनी लग तो तोरा हमरो। लेकिन भैया तू हमरा रहै छ ने परेशान करे पड़ै छै। देखै छ हम कोनो काम करैत रहै छियै घरे, एक बेर हमर बाबू कुछो कहबे नहि करे हमरा, या तू कहै छ देखी कते निमन खनी छी रे, जेना होइबे न करतौ होइबे। ए हमर दे त हम सुकुमार लड़का छी, हमर बाबू ने कुछो कहे हमरा कहियो। सब करे पड़ी छै, जब बुढ़िया पड़तौ न जब बहु करबही ए सब करे पड़तौ। तेना नहीं होते, हमर बहू कमा के खिया देते के भी जुआने है देखबो खियतो। ए कह देते पहले बहू के आबे दे, ई जो बाबरी में तेल लागल है हाथ में घड़ी ए सब छूट जतो, ई जींस ई पैंट नहीं सर नहीं बुझी छी तू। बाबा देख के बोले बड़ हल्लुक होइ छै। नहीं नहीं भैया नहीं नहीं तेहन नहीं होता हमरा। आबे दे कनिया के देखबो, ले लेखन के बैठै छी हम लेखन। नहीं भैया तेना नहीं होता। भैंसियो सब आइ खेलकै कि नहि खेलकै, पानी लगले है। ओ रामा हो रामा, आहा बाप रे किसान के जिन भरि गाँव देखियौ कहै छै कामे नहि करी हमरा दिया बोलो। कतऽ गेली, कतऽ गेली बनचोरी वाली? एक रत्ती घर में रह के नाम नहि लै छै ई मोगी। अगन अगन बुल्ली भऽ गेलै कि कनिको देर एक अथी भेल कि भागि गेल अङ्गना से ओहि अङ्गना, ओहि अङ्गना से ओहि अङ्गना। ई छौरा कतऽ है था नहि पबै छियै। रे कतऽ गेलै रे करिया? रे करिया छे कन पट्टा ग्राम फोड़बी थम तू पहिले तू आ। अरे कतऽ गेल रहली तू? खेला। हम बताई कहाँ? नहीं देखली। नहीं देखली? तो जो खेले वो गेलू कहाँ न कहाँ, हम भुखले प्यासले खेतले सैली है तब खाऊ नहीं। आ तू जे खेले जी तू कथी कहली हमरा? बाबू हो ई किंदा हैं, कुर्ता किंदा, पैजामा किंदा, चप्पल किंदा, बिहान से पढ़त हबो स्कूल में हैं निकलली तो? हाँ। तो तू किन देली स्कूल के लागी चप्पल स्कूल के लागी, तू गेले केला खेली पहन के हैं? तू ई पहन के गेले अकेला ही खेले से पहले का वो चप्पल टूटते कि नहीं टूटते? जब कुर्ता के काम स्कूल जाए के चप्पल के काम स्कूल जाए के मात्र तकल पहने लागी तो तू खेले गेले बारे। आ पैजामा की होले? फाटि गेलै। पैजामा फाड़ि लेली? अरे काल्हि किनले तू फाड़ि लेली? फाटि गेलै। गदहा कहीं के फाड़ि लेली नहीं? चल ढुक घरमे ढुक। अरे कतऽ गेलै? स्कूल जो ना, आ गेल तैयारी भऽ के। अरे तू स्कूल पढ़े क्या नहीं गेल रे? हैं, तू स्कूल केला नहीं गेली से पहले कह तू। अब डर शर्ट पहन ले, पैंट पहन ले। हैं, जो पढ़े जो। सर मारते। कैला मारतो? लेट भऽ गेल। रहले कता, रहले कता बोलता? दुनिया भर के धिया पुता भैंसी चरबी है, नहीं चरबी है? घास कटी है, नहीं कटी है? कोई पढ़ी है? अब तोरा हम पढ़बी छी स्कूल में, नहीं पढ़बी छी? अब पाई किंदा बाउई किंदा है, सब चीज किन दै छियै। आ तब लेट भऽ गेलौ, सर मारतै? जो नहीं मारतै। आ नहीं तऽ डेंगबो हम सीधे, बुझली? बोलिए जो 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 नहीं मारतौ, मारते मारते खन दिन कर देबो। यहाँ बिना मोन नहीं लगे। 11 बजे में तू झोरा तोरा बोइ के कतऽ जाइ छै रे? ससुरारि जाइ छियै। नहि दै तऽ बैग सब बोइ कऽ, सर सब पेन कऽ नहि दै तऽ जाइ छियै पढ़ऽ। जो जो कैला जेबे पढ़ऽ ससुराइरे जो, एबे तोरा बाप के कहि के नहि बियाह करा देलक ते बुझ ले तू। पूजा सँ शादी नहि कऽ देबी। ए बन्दो नहि करै, छोड़ि देलक तऽ लऽ कऽ भागि जेबै। पूजा सँ शादी नहि कऽ। एह भैंसियो खोलैके टाइम भऽ गेलै, भैंसियोमे जाय पड़तै। सब दिन ई गोरका लेट कऽ दै, बनाबै जा कऽ हल्ला करै छियै। नहीं जाओ गाम बाली छोड़ के पागल। और चल, कते दिन से बान्हल छला, आइ फेर चरा दै छियौ। छोड़बो नहि करै, कते बेस कऽ बान्हि देने है। आ जा यार, ठीक है यार। रे गोरका, गोरका चल रे भैंसी में, नहीं जेबही? सब दिन छोड़ा लेट कऽ दे है। जल्दी आ, रुकल छियौ। रे आबै छी रे, रुक रुक। तते चिचिया लगे ने, अभी भखड़े सुतली हमरा। आबै छी, रुक, हल्ला नहि कर। परो केहन भऽ गेलै, सुखा कऽ राठा भऽ गेलै। तऽ उतर महा ताकऽ लगे घट से। चल खुटिए में जाइ छी, केकरो खुटिए में धऽ देबै, चरैत रहतै। आ बजते तऽ लऽ कऽ भागि जेतै। दै छियै तऽ ऊपर में हाथ तकैत रहै। कतऽ गेलै छोड़ा? रे रुक ना, आबै छियै। ठीक है, बुढ़बा के जे जे मन होइ से करबेबै ने हमरा से। अखने कनी खाली टीवी नहीं देखती है कि बुढ़बा के लगले हाथ, जो खेत में, जो खेत में डोरी पकड़ हम जे खेत में कनी काल सीरियल देख लेते की भऽ जेतै? सीरियलो ने हम देखो। ठीक है, जे जे कहै छै कह ना, हम सहि लै छियै ने। 2 महीना रुकि जा ना, तू नहि कह ने, अपने से लोबै। आ तब जे जनाना बात कहता तब बुझिए हँ, ई बुझै छै ई बेटा सहिले है, ओ दोसर घर के रही। देखे है ने बुढ़बा औरे दोसर घरे की होइ है बन उहे हाल होत बुढ़बा के उहे हाल। ठीक है बेस हम तऽ आब जाइ छी जे होते होते। केकर भैंसी है केकर भैंसी चढ़े जमे उई के चढ़ गेलै। देखा देखा ई भैंसी तो भैया गोरका सबके है ओकरे ग्रुप के है भैंसी के। हे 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 धर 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 चले पहले या गोरका देखबै चाहिए होतै कतौ। रे गोरका कत छ रे या न खेलेला रे करिकवा मलावा या खेल हो या। आ तू गेला तऽ चिचिया लगैत रही जो अबैते रहै छै तऽ हल्ला करऽ लगैत रहैया। रुकन हो हमहूँ चलब। रुकना आबै छियै। हल्ला करैत रहै छै ओहि भैंसी हम देखलियै फेकरा खेत में चढ़े है खुट्टी या ना खेलना कते भैंसी चढ़बे करू ने भैंसी चढ़े है ने धर ले मुख में खेलै छै अपन तऽ साँझ में लऽ कऽ चलि। कोन खेल खेलबही यार कथी खेलबे सब दिन तऽ सब खेलते रहै छै। रुकन हो हमहूँ खेलबै। या या बैठ बैठ हमहूँ खेलबै। या बैठ बैठ या खेल तू केना खेलबे। ए मंदिर खेलै छलियै हमहूँ सब। डर नहि लगै छलै पिछला चौकी में नहि लगै। कोन खेल खेलबही तऽ कोन खेल खेलबी? ओहि दिना हम नाचल रहियै तू नाच। हम नहि नचबो तऽ हम अकेले नचली तू नाच। एकरा सबके नचा पहिले पहिले तू नाच दही ओहो सब नचतै। एकरा सबके पहिले नचा आ तब हमहूँ सब जरे जरे नचबो। ना तू सब पहिले नाच तब। आइ तोहर पाला है तू नाच तऽ काल्हि अहाँ सबके पाल होतै। आरो हमरा बेर में सोचने रही होते आ डीजे लऽ कऽ नहि आयल छलै काल्हि। मोबाइल है ने मोबाइल चाइनीज मोबाइल अबै बजा देबी उएह है ओहि लऽ कऽ नहि हेतौ। ए छोड़ा सब पहिले नचतौ तब नचबो नहि तऽ नहि नचबो। एके बेर ना नहीं हमरा नाचे के मन भऽ गेलो हम नचबो। नचबी हे? हां साड़ी पहिन के नचबो हम। साड़ी लोने छियै रे हमर भौजी वाला बुझाइ खेते में रहि गेलै। रुक चल ना देखै छी ओया। जो जो लागे जो चल ना भौजी वाला खेते में होतै। जो जो जल्दी लगया रे रू रू रुक हमहु जेबो हमहु नहीं तैयारी भऽ के एबो। या ना रो लाज लगे हौ या कोई नहीं है या लाज कथी के लगते रे रेतरे बेड़ा त छी या ना किए देखते या। आब नचबो हम बड़ नाम करे। Thank you. हम अबै छी, कतऽ जाइ छी? हम तुरते अबै छी, तू सब नाश्ता दे। हम तुरते चलि एबै। तू आइए रुक, हम तो रे रे बिना बेच के खुरपी रे रे जाके देख करो हमरा ओहि उठि के की केलकै भैंसी साहब। रे तू सब भैंसी चरबै आयल छी कि छकरबाजी करे आयल छी? लोन्ना बन के नाच करी, जाके देख देख कनि जाके देखी तऽ पहिले तू, तब हम बुढ़बा रे हमरा पर गरमाइत के खाली कहैत रहे ई छोड़ा सब ई गोरका जे है ई सब रहे खाली हमरा ई उठि के जमे कथी के उपटावा पर लागल है सब ई खाली ओइ छोड़ा और के या या एलिए या हम एलिए ये तोड़ा और के चल है चल पहले यार देखबै छौ चल। भैया एना सोचला से तऽ बनवाले रहबा। सब सब दिन ये काम हम करते रहिया, तू बैठल रहा जिम्मेदार जका। और वएह तऽ कहलियै जिम्मेदार जका बैठल रहा, सब कुछ हम सब दिन भनसा करियो, भैंसी चरैयो, जे जे तू कहबा से से करबा। वह भौजी के याद में डूबल रहा। की करबा तू, दोसर बियाह करबा कि नहीं? हम दोसर बियाह नहीं करबै, बुझलियै ई बात? हमरा बियाह एकेटा हम करने केने छियै, एकेटा वएह हेतै, कतौ ओकरे लाबऽ पड़त। भऽ गेलै तऽ ओ नहि भेटतै तऽ ओनाहिते रहबह। कोन तऽ ताबे हमहूँ ओनाहिते रहियै, हमरो बियाह कऽ दे। तोरो बियाह कऽ दियौ? हाँ तोरो कऽ दियौ बियाह? हाँ हमहूँ करबै बियाह। हमहूँ तू कमा के खियाबऽ सकबही? हाँ। ढौआ कमाइ छी? ढौआ? हाँ भैंसी चरबै छी ने। भैंसी में से ढौआ होतै? हाँ तऽ भैंसी बिहेतै तऽ दूध बेचबै। दूध 4 साल है बाकी भैंसी बियाह। 4 साल, 1 1.5 साल में भैंसी बिया जाए। 1.5 साल में? 1.5 साल रुक। 1.5 साल केना रुक? हम नहीं रुकबा, तू नहीं तो तू बियाह कर, हम काम धंधा नहीं करबा। काम नहीं करबे? हाँ। तो ठीक है बियाह करऽ पड़तै। हाँ हम बियाह के विचार में छी, तू अस्थिर रह। हाँ जल्दी खोजा। ठीक है खोजै छियै, तू चैन से पहले सुत रह। हम जाइ छी सुत। हमने काम धंधा करबो, जे करे के काम तो करते रहने तो नहीं कर देबो बियाह। हाँ तो अब नहीं कर, हम जाइ छी अपन करैत रह, भनसा करबै, हाथ गोर धर के बियाह कऽ देबो, भनसा करबै। जाइ छी हम। छोड़ा कहे बियाह करबै, एकरा जरे बियाह के है तऽ अलबठा, अलबठा जरे के बियाह तैयो कहे बियाह करब। ठीक है ओकरा बियाह करतै तऽ ओकरा देखऽ पड़तै। पंडीजी के बजबै छियै, कभी फोने करै छियै, नहि तऽ कतऽ जाउ ओतऽ फोन करै छी। पंडीजियो है से बड़ा है खचरा आदमी, खने कहल हेतै खने कहल नहि हेतै, की हेतै। मोबाइलो बिगड़ि गेलै, केना हो गेलै। हेलो ए पंडीजी छी, कतऽ छी अहाँ? कनि आउ ने जे है से हमरा घरे, मने दौड़ कऽ आउ ने, कनि काम है एगो जरूरी जे है। ल तऽ आउ। हेलो ए पंडित जी आओ आओ बैठो, आओ बैठो बैठो, बड़ थाकल है। की काज छलै कहल जाउन तऽ जजमान? काज कहै छी ने अहाँके, काज कहै छी अहाँ एते मात्र कहै छी काज। हमरा तऽ काल्हिए के टेंशन है। एक तऽ नहि बुझलियै बात, हमरा अलबटा जे है ने ओ बियाह करतै है ने, तऽ बियाह करतै आब ओकरा के बियाह करतै, तऽ ताहि दुआरे कहली कनि अहाँके जे है से बियाह के कोनो जोगाड़ पाती लगा दियौ, कोनो फुटल भांगल कोनो जे है से ओकरा सेट लगा देबै। की हमरा टेंशन दऽ देने है, टेंशन दऽ देने है तऽ टेंशन के तऽ हटाबऽ पड़लै, मुक्त करऽ पड़लै। अहाँ टेंशन नहीं लू, फोकट के टेंशन नहीं लेके। एहि बेर के लगन में हम जते एहि टोला के है ने फुटल भांगल लूल लांगर जते जे खराब सब जे है जी सबके पार लगा देबै। एहि बेर सबके पार लागि जेतै सबके। तो अगला बेर अहाँ मतलब ये वो अलबठा के चलते जे झखै छी ने, कनिको टेंशन नहीं लेके है। भऽ गेलै, टेंशन नहीं है तो कोनो बाते नहीं। सब है एहि बेर के लगन में सब है। सब पार घाट सब लागि जेतै। तब तऽ अहाँके जे केहनो रहतै ने यजमान, केहनो जे रहतै लड़का, हँ। तऽ सबके पार घाट लागि जेतै एहि बेर। अच्छा। एहिके लगनमे उहे कामे हेतै। दोसर के होय नहि होय, हमरा अलबटा के केनाहितो कऽ हटाउ। भऽ जेतै, भऽ जेतै, लेकिन ओहिके लागि खाली अपने जे है से कनि बढ़ा कऽ। ए तऽ ओहि लए अहाँ चिन्ता करै छी? अखन ते लेब, अखन खुदरा नहि हम। हेतै, काज होइत जेतै आ मीटर जे है से बढ़बैत जायब, भऽ से जेतै। भऽ जेतै ने, टाइम टाइम पर अहाँ कहैत जाउ आ हम टाइम लैत जायब अहाँके ओहि हिसाब से, आ टाइम पर हम पहुँच करवा देब। आ ओहोमे जते हम कहब ताहिमे कहूँ डबल कऽ देली तऽ तुरन्ते, ओहिमे टाइम नहि लगतै। जतऽ से होय जेना हमरा खोजि कऽ करऽ पड़तै, लाबऽ पड़तै। ठीक। जते घूमऽ पड़े हमरा, तुरंत भऽ जेतै। तऽ ओहिके लेल अहाँ निश्चिन्त रहू। हम जे है से अहाँ डबल की तिरपलो देबै हम। हमरा केनाहितो कऽ एहिसँ टेंशन जे हटि जेतै तऽ हम चैन भऽ जेबै। भऽ हेतै, हेतै। हम जे से एगो है नजरमे, हँ, ओकरा जाकऽ भेंट करै छियै हम, हँ, आ बिहाने हम जे से मंगा दै छी बिहाने। भऽ गेलै, आनन्दित भऽ जाउ, हम तऽ इहे बात छलै ने। हँ, हमरा इहे बात छल, अहाँ टेंशन मुक्त कऽ देब, हमरा भऽ गेल। ए अहाँ एकदम के निश्चिन्त रहू के साफे ने केनको नहि सोचेके, आब भइए जेतै। ओकरा बटा के आब भइए जेतै। हम चलै छी तऽ। ठीक छै तऽ ओते। ल। ऑटो खाली आयो? खाली है। ढलके पर 4 नंबर जेबा? जी, जेबै। कते ढोआ लेबा? ढोआ कते? 200 रुपया। है, 200 रुपया लै छै मर्दे। हम एलियै गोल बाजार से एहिठाम से 50 रुपयामे, तू 200 रुपया लै छ। एतबी दूरके 200 रुपया लेबै? 200मे तऽ हम खाइत पियैत चलि जायब। जते दूर है ने, जाउ, जाइके है, जाउ। चलि जाउ। जा, ई कोन गाँवमे हम चलि एलियै? रास्ता तऽ नहि भुतला गेली हम? एहन घर सब तऽ नहि छलैए। हे भगवान, बरू टुक टुक वाला के 200 रुपया दऽ देने रहिती तऽ हमरा पुगा देने रहै। पैसा बचबऽके चक्करमे हम भुतला गेली। अब केना करू? कोइ हेबो नहि करे रास्तामे से पुछियो लिए। कथी करू? हँ, रास्ता तऽ भुतला गेलै। की करू? पंडीजी जीके फोन लगबऽ पड़तै। हँ हँ, हेलो, हम बिन्देश्वर बजै छी पंडीजी। हँ, आप आब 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 सुनायल। हँ हँ हँ, हम बिन्देश्वर बजै छी पंडीजी। हँ हँ, चिन्हली ने, चिन्हली ने? हँ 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 हँ। ए हम तऽ की कहू यौ सरकार, हम तऽ रस्ते भुतला गेली। हँ हँ, देखियौ ने, हम कोन ने कोन गाम चलि एली। एगो की कहू, केनी है ओकर घर, कते नंबरमे है? 2 4 नंबर कहने छलियै ने। 4 नंबर कहिते कहिते हम जे दोसरे हमरा बाट देखा देलक, दोसरेमे यहाँ चलि एली। होते होते पंडीजी, होते लिअ, होते होते लिअ। हम टुक टुके पकड़ि कऽ चलि आयब पंडीजी। ल ल, होते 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 जी। फेर इएह भेट गेलै। यौ हम कोन गाँवमे चलि एली कहू ने? ई है ढलके पर 8 नंबर वार्ड, अहाँ तखन छली 1 नंबर में। हमरा पुगा ने दू संतोष दास घरे 4 नंबर में, चिन्है छियै अहाँ? हाँ हम सबके चिन्है छियै, हमर कामे है वएह। आ जेबै तऽ अहाँके आब 400 रुपया लागत। हे तखन 200 आदमी 400, अहाँ टुक टुक चलबै छी कि लुटै छी आदमीके? हाँ जेबै तखन छलियै अहाँ 1 नंबर में, अभी चलेलियै 8 नंबर में। जाइके तऽ बैठू, दऽ छी ने हम जाइ छी। हे भगवान की करिए, तखन 200 रुपया कहै छलै, आब 400 रुपया कहै है। की करू, रस्ते बहुत लागल छै, जा तऽ पड़बे करतै। ल ल चलू चलू, लेकिन मुदा मिला कऽ दे भाड़ा। यो कनि मनि घुसकू ना। ये है घर से सबों के दिया, सबके घर से के जाओ ये जाओ ना होते तो होते लिया। पंडित जी कहाँ आयल आदमी जे है से मने बड़ लेट भऽ गेलै, टाइम के वैल्यू देबऽ पड़लै, ओते लेट भऽ गेलै जे है से। ओकरा फोन उन लगाउ ने, कतऽ है की है केना है? ए अबिते होते, हम कौन चीज सकाले अबै ले, सब आदमी बैठल है, जल्दी आयब कहि कऽ। आब है तो ने हम फोन कर छी, रुकू बजाउ ओकरा जल्दी मने जे है। ए यार चलि गेलै तऽ आउ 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 चलि गेलै यार। ए आयल रहो आयल रहो। बुआ बुआ पानि ला पानि ला पानि ला। लेल जाउ ने पानि जे है से, गोड़ हाथ धोल जाउ ने। जी जी भऽ गेलै। आइ काल्हि जूता वाला सब पैर नहि धोइ छै, राखल जाउ ने एहिठाम। ए पैर नहि धोबै, गोड़ो नहि धोबै, एकदम एकदम भऽ गेलै। एते लेट केला कऽ देलियै? जल्दी अबै के छलै ने, 10 बजे के टाइम देल छलै तऽ बहुत लेट कऽ देलियै अपने। तऽ की कहू, बाटमे एलियै, कहली हम सकाले आयल छलियै आबै लए, बाटमे एलियै टुकटुकिया वाला भेट गेल, ओकरा कहलियै चल ना हम धोआ दऽ दै छियौ, जे लेबै से पुंगा दे, तऽ कहै नहि हम रिजर्व है दोसर ठामके। हम की कहू, ओ नहि एलै तऽ हम बाट बिसरा कऽ दोसर गाम चलि गेल छलियै, 8 नंबरमे चलि गेल छलियै। दोसर गाममे? हाँ, तब ओतऽ से ओ 800 रुपया लेलक, तब हमरा एहिठाम आनि देलक। वएह देखू कते समझा बुझा कन छलै एहिठाममे पुगैके है, एकदम सबेर सकाल से सकाल, तैं लेट भऽ गेलै। की कहबै, ओ गाड़ियो साड़ियो कनि गारो कऽ दे है। आ ई सब जे है टुकटुकिया वाला सब से ढौआ मात्र नहीं ले, आदमी के लूटे है आइ काल्हि, बड़ी अन्याय कऽ रहल छै एकदम। बाते छोड़ि दियौ। हौ तऽ चाय चाय पानी के कार्यक्रम अगाडि करू तऽ। नहि नहि रह दियौ, पहिने लड़का के देखाउ ने, हेतै ओ सब बैठ कऽ करब, कोनो बात नहीं है। जैसे लड़का के देखाउ, बोला जाउ तऽ लड़का के। छोटू बाबू आया जल्दी कर। अरे प्रणाम तऽ कर एक बेर। इकट्ठे सब गोरा के प्रणाम। पंडित जी हाँ केना कियो? नहीं नहीं अपने शांत रहल जाउ ने, अभी अपने परिचय देल जाओ। परिचय तऽ घरे में छूटि गेलै, ओहि चौकी पर राति सुतलियै धेलियै वही रहि गेलै। परिचय पत्र नहीं मांगे हो, नाम ठेकान कही ना। नाम ठेकान कहियो ना, नाम ठेकान। नाम से कहाँ कहे है तऽ कहे परिचय पत्र दियौ। नामे कहू ने तऽ। नाम हमरा जमा 4 गो नाम है। सब कहू कि एकेटा? कहल जाओ ने जे हम मने से कहल जाओ। छोटू बाबू, ज्ञानीदास, गोरका आ लवरा। एना केना भेलै यौ? केना ने देखियौ, हमर भैया कहै है छोटू बाबू, भैंसी में जाइ छियै तऽ कहै गोरका, स्कूल में कहै है ज्ञानीदास, आ हमर भौजी सब कहै लवरा। कई भाई छी? एक भाई। फिर उ के है तऽ? वो तो भैया है हमर भैया। भैया भाई न है कहीं ना दू भाई। पंडित जी की ए नहीं कोनो बात नहीं कनी इनका मात्र है सब ठीके है। अरे कै आदमी छियै? दू आदमी। के कहल जाओ? हम आ हमर भैया। भैया के शादी नहीं भेल है? भेल रहे, भौजिए भाई के। तो फिर से शादी नहीं केला? भौजिए नहीं भेटले तऽ खोजल के नहीं भेटले तऽ बियाह करते केना बिना भौजी के। मकान कतऽ भेल? मकान नहीं है, खपड़ा वाला घर है। रे उल्लू कहाँ के मकान में है हो छे? तंग भऽ गेली हम एकरा पछाड़ी। हाँ नहीं घर में आ जाओ, अपने बैठल जाओ बैठल जाओ बैठल जाओ। की काज करै छियै? भरि दिन हम कामे करैत रहै छियै। भिनसरे उठै छियै तऽ अङ्गना घर बाहरै छियै, भनसा करै छियै, भैंसी चरबै छियै, घास लबै छियै, कुट्टी कटै छियै, सानी बोझ दै छियै आ रातिमे खाना बना कऽ सुति रहै छी। ल तऽ पंडित जी हम चलली तऽ आब हम फोन कऽ के अहाँके बता देब। आरो कुछ पूछे के छै? नहीं नहीं भऽ गेलै। नहीं कुछ पूछे के तऽ पूछ लेल जाओ। भऽ गेलै सब कुछ पूछि लेलियै, हम अहाँके फोन कऽ के जैसे हम कहि देब। ल जाइ छी तऽ, नमस्कार। हेतै तऽ। आइ रे गोरका, कहाँ दुना अगुआ से अगुआ आयल रहलो बरो? हाँ आयल रहे शनि दिन। छेको पड़ि गेलौ? हाँ ओहि दिन आयल 3-4 बजे आ मन पड़ि गेलै, मन पड़ि गेलै तऽ ओ 9:30 10 भदवा पड़ि जाइ है तऽ शनि के 9:30 10 बजे रातिमे छेका 3-3 ठेक कऽ चलि गेलै। ई शर्ट वही में देलको? हाँ वही में, वही में शर्ट आरी देने वही में। वएह बरियाती लऽ चलिए हमरो। हाँ किनके आदमी के कहने लऽ कऽ अबै लए, हमर भैयो नहि कहने, केकरो नहि कहै लए, हमसब अपने जेबै। रे आइ तऽ ककरो बरियाती नहि गेल छै, लऽ चल न रू, संगे संगे भैंसी चरबै छलै, संगे संगे रहै छलै, बरियाती ककरो नहि गेल छै, लऽ चल न। से तऽ बुझलियौ, तऽ हम अपना भैयाके कहबो लऽ जेतौ तऽ ठीके हो, नहि लऽ जेतौ तऽ हम कुछ नहि करि सकै छी। तैयो तू सिफारिश करिहे। हम नाम लिख कऽ दऽ देबौ तोहर, लऽ जेतौ तऽ ठीके हो, आ नहि तऽ हम कथी करबो। हाँ लऽ चलिए, ककरो नहि गेल छै। हम बुझलियै गरीब है, आ भैयाके हम नाम लिखा देबो तोहर, आ लऽ जेतौ नहि लऽ जेतौ ओ भैया। क्या गते के ठेकाल हो? बैसाख 23 गते के। 23 गते के? हाँ हाँ लऽ चलिए भैया के एक बेर कहिए। लेकिन तऽ हम कहि देबो, सिफारिश कऽ देबो, नाम लिख कऽ दऽ देबो, आब लऽ जेतौ तऽ लऽ जेतौ, नहि लऽ जेतौ तऽ नहि लऽ जेतौ, लेकिन तैयो जोगाड़ करिए। हाँ ले तऽ खास पार्टनर छै, नंगोटिया पार्टनर, बचपने से भैंसी चरौली, बकरी चरौली, पारा सब चरौली, तऽ आब लऽ जेबो। ले हम कहबो भैया के ले होते रो, हमरो लऽ चलिए। ले छड़ा के बियाह 4 दिना से घरे में सुतल है, बैठ बाहरो निकले तब न कुछो कहिए। माल जाल भैंसी बड़ा सब टटा गेलै, एकटा काम नहीं करे है की। छोटू रे छोटू, छोटू रे छोटू, एमरा हम पूछ के आबै छियै। कथी कहै छ? हम आबै छियै पूछ कऽ। जमाना रे जमाना, हाय रे हाय, कहीं पूछ कऽ आबै छियै, ओकरा पूछ कऽ औतै। कथी कहै छ? अरे तू कहली बियाह कऽ दिले, बियाह कऽ दिले, काम उम करबे, आब माल जाल भैंसी है चटाई है चरेबे, काम धंधा करबे कनी तब ने हेतो। रह जा घरे में, रह जा बैठल सुतल। हम चलल छै बाहर, हम नहीं जेबै काम धाम करे ला अभी। कैले? हम जाइ छियै बाहर कनी। कतऽ जाइ छी? ससुरारि। हमरा कहबो नहि केलऽ रौ। सब दिन तोरा कहिया? तऽ हम हमर बात तू नहि करबे मतलब? अखनी नहि। हमरा तऽ पहिले ही शंखा लागल रहै बियाह से पहिले ही तोरा तू कोई तू कहली बियाह कऽ दिले हमरा शंखा रहे लागल मन हमर करैत रहे नहि कऽ देबो मगर तोरा पर माया के लिए बियाह कर लिया तू हमरे आब नहीं। तऽ हम अबै छियै पूछबऽ आ कहते जाला ये घरे के काम करला तऽ करबऽ नहि तब जेबऽ पहिले ससुरारि। अबै छियै पूछि कऽ हम। सुनै छियै? कहलियै हँ भैया कहै छै भैंसी आरीमे जाइ लए खेत दिसन तऽ कथी करबै भाइ खेत दिसन जाउ? नहि हम जेबै नैहरा दुनू गोटे चलू नैहरा। नैहरा जेबै? हँ भैंसी तैसीमे नहि जाउ चलू नैहरा। भैंसी छोड़ि दियै? छोड़ि दियौ। तऽ कहि दे पूछै छै भैयाके कहि दै छियै। कहि दियौ कहि दियौ। कहै छै भैंसीमे नहि जाइ लए। कैले? ओ ससुरारि चलल छै तऽ ओकरा लऽ कऽ जाय पड़तै। जेबे करबही? हँ जाय पड़तै। कहै नहि जाइ लए तऽ बात के कोनो मतलब नहि। अब कोई ना सब दिन तोरे बात करे ओ कहलकै काल्हि 3-4 दिन भेलैया एलैया तऽ ओकरो बात नहि करबै तऽ हेतै? करऽ पड़तै ने ओकरा लऽ कऽ जाइ छियै हम। ई रास्ता देखै छी? हँ हँ इहे रास्ता चल तू। हँ चलि जाइ छै भैंसी। जेहे मन हेतौ ने सेहे करिहे। भैंसी चरा ले 2-4 दिन तू ही। जाइ छियै हम। अरे बहुते सामान लग जाइ छी तू अते तो ससुरारि में तोरा दिनहु नहीं रहो। बड बजने था तखन से अते कहीं आदमी बजलैया। हम ही छियै बड बजने। आब तू भऽ गेलै काबिल हम भऽ गेल बेकूफ। चलिए जो घूमि कऽ नहि अबिहे कुल्ली तऽ बनि गेबे केले ने। अते बूढ़े बूढ़े सामान लऽ जाइ छै जैसे चोरा कऽ लऽ जाइ छै कनि हमरो कह ने कथी कथी लऽ जाइ छै। कुल्ली बनि गेलै चल जो आब चलिए जो नहि अबिहे एहि दूरा पर आब कहियो।